अरे हाथ में बंदूक लऽ जाइ छी ससुरारिया, हाथ में बंदूक लऽ जाइ छी ससुरारिया, कानिया पटेने चैला भारा बाहो, गोली दागि देबै ओकरा। मौगिया पटेने चैला भारा बाहो, गोली दाग देबै ओकरा। सीने में या बंदूक में गोली, आज खेलेंगे अपना बहू के साथ एक खून की होली, खून की होली। हाँ, ये धोचिया मौगी हमारे साथ गद्दारी करता है, धोखा दिया है हमको, बिया किया हमसे, आज प्यार करता है किसी और से, लभरवा रखा है ये अपना नहरा में। हाँ, हट्ठो घड़ी नहरे रहता है, नहरे। आ ये को रतिया हमसे प्यार नहीं करता है, हमरा घर पर टिकता नहीं है, आ खाली आशिक से मिलने के लिए नहरा भाग आता है। आ जाते हैं तकर बाद हम उसको बताते हैं, यही बंदूक से नहीं उसको ठोक दिए तो फिर हमको कहना है। आ सबसे पहले जाते हैं तो ससुरबा का ठोठी पकड़ेंगे, आ छाऊ के छाऊ गोली सोचे ठाई ठाई कह के हम मार देंगे। अहाँ हमरा फोन कऽ के किया बोलेली, की बात छै? देखो गुस्की, हम अहाँसँ बहुत प्रेम करै छी, अहाँके बिना हम एक पल नहि रहि सकै छी। दिन राति अहीँ हमरा नजर अबै छी, जतऽ देखै छी तऽ अहीँ नजर अबै छी, हवाओमे यादोमे हर जगह अहीँ अहाँ नजर अबै छी। जतऽ देखै छी तऽ अहीँके परछाया नजर अबै है, उठते बैठते जागते सोते अहीँ जगह, यहाँ तक कि पानि पियै छी तऽ पानिमे अहीँके चेहरा नजर अबै है। देखू अहाँके मनसुख, बिना एक पल भी नहि रहि पाबै। हमहूँ अहाँसँ बहुत प्रेम करै छी, तब तऽ हम अपना ससुरासँ चलि अबै छियै। आबैया चोरी चोरी मिलबै। इएह देखक धोछिया मौगीके, देखहक हम कोनो गलत नहि कहै छलियै। साले तुमको छोड़ेंगे नहीं देखू अभी। मनसुखा, हम तऽ कहै छी चोरी चोरी कहिया तक मिलब, दुनू कोई शादी कऽ लै छी। ए शादी तुम इससे करोगे तो हमसे काहे तुम किया रे, हमसे काहे किया? आय, कहाँ गया सार के बेटा, भाग गया। तुम पहले चलो, तुम पहले चलो घर। ओ हमरा गांव के भैया छले। घर चलो, तुम घर चलो, तुमको तो हम आज हम सोझे गोली दे देंगे, हम गोली दे देंगे हम। माँ तुम चलो। बैठ। दिन को बनाते हो उसको भैया और रात को बनाती हो सैया। ऐसा बात नहीं, काज छले के चलते। बैठ, काज है। तुम चलो पहले घर, घर पर चलो, तुमको बाप माँ के सामने तुमको हम गोली दागेंगे, सीना में छह का छह गोली दागेंगे। तुम पहले चलो। अब वो सब छोड़ू ना। चलो। ये बाहर में कथी लए सुतल छी? हे भगवान, चल ना घर। हटि के रहू ने यौ, गर्मी लागैया, नहि परेशान करू हमरा। कथी हम परेशान करै छी अहाँके? गर्मी लागै छै तऽ की भऽ गेल? गर्मी लागैया हमरा बहुते दूर और चल ना घरमे। हमरा घर में नहीं जाए के मन करे, हमरा एतऽ हवा में सुतै हमरा के एतऽ मन करैया। अथी होइया, चलू। कथी होइया अहाँके? धोखा नहि दिया, चलू। अरे धोखा वाला बाते चलू, नहीं छै। की हेतै? ए साला ससुरवा, ए चट्टी सास, ए कुछ कमीनी की भेल पागल? मेरे के उठ गया। को हम जा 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 जा, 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 मार। ए हमरा क्या गोली मारै छी? हम क्या गोली मारै? हम के केलहुँ से हमरा गोली मारै? हम के धारा धारा गोली चलत जूनापुर के चौक पर गए, हग धारा धारा गोली चलत जूनापुर के चौक पर, आ नाचे पर तो मगिया तोरा राइफल के नोक पर, आ नाचे पर तो ससुर साला राइफल के नोक पर, आ नाचे पर तो साउस साली राइफल के नोक पर। हाँ, सुने तेरे अभी के सबको नचाऊंगा ये इसी नोक की पर। कहै छै सोने के गोली होते, गोली गोली नहीं हाय, मार देतै। हाय, बेटी का आप किस लिए शादी किए थे? हाय, जब अपने होता बैठाना था तुम बेटी को, हाय, तो क्यों शादी किए? आबि नहि सकै छै। हैं, बीच बीच में बेटी के सब नैहर मिलते में रहै छै, नैहर सब। में नहीं रहता है। हाँ। आय, हाय। चार दिन सासुरे में रहता है, यो। नैहरा 4 दिन का रहता है और ससुरा 100 दिन का, समझा कि नहीं? जय दिन अहाँ यहाँ पे सुधर क्यों जेबै, रहता है हम बेटी सब? सासुर बसे लगतै। हम सबका पता है क्यों यहाँ पे बेसी की दिन पता रहता है? है। कहू की यरवा भतावा मुखिया पता है। हाय, हाय, यरवा हमर बेटी भतावा। छी। हाय, हमर बेटी ऐसा नहीं है। हाँ, पूछिए, पूछिए, बोल, हाँ, बोल, बोल नहीं तो भेजा नहीं हाँ, अरे नहीं मार बोल। देंगे हम। पहिले हमारा जवाब आज तनक गए हैं। कथी से नहीं चलियो? की सब क्या है? मार देंगे हम। की सब क्या? हमरा हाय। फसबै जितने। हाय, हाय। हाय, ए, तोरा मार, मार बंदूक। मार देंगे। मरला से की मिलत? रखते हो तुम लोग? बेटी हमर है तो बेटी के नहीं रखबै त केकरा रखबै? हाय, अहाँ के रखू। की भेलै तऽ? आय, आगे जा, नहीं, एकर कपार। छोड़ दिअ। सोचे मैं ओहे लागल, ओहे लागल। मंजू, मंजू, पगला गेलै, पगला गेलै हमर पोता टुनकी वाला। हाय, हाय, नौटंकी के नाच करबै अहाँ। नौटंकी के नाच। मारि दिअ। बड़ कखिया जाइ छै अहाँके। हे, यौ बाबू। कहलहुँ कि ये बहुत माय नाना सुधर तो चुप कर से चल अब महिला पुलिस थाना में अगर कंप्लेन कर समझ अरे बांध ना के ताकत नहीं हो आय आय, से नहीं जीते छे बांध बांध एकरा। कोई तो छोड़ देला। छोड़बौ छोड़बौ कि ते हम तोरा थाना में जाकर दरखास्त मर की धर न रहा में बाहर कर फुटा बड़ा तो ताकत हो गेल। अब भेजा छो महिला थाना आ जा महिला थाना से चल जा। दरखास्त ये बाप का बेटी है तो हमको खोल के दिखा। चल डंडा पड़तो तब खोल देख के तो दिखा। होश ठिकाना आइतो। बाबू हाँ। तू ओतै पर देखत रही खुले ने। ठीक छै बेटी, हाँ, आबै छी जो छोड़ै के तऽ छै। तोरा जकरा हो तकरा बजा ले। से देख बजा ले। लेबै, से देख फरिया लेबै। लेंगे हम। अच्छा फरिया के देख लेबै कते ताकत से निकल गया। बस साला की ससुरा। बुझै छै हमरा घर में घुसि के खाली आथी एक बार करना है। खुल जाए ना तकर बाद तुमको जब्बा कर देंगे हम। आप तो सोचा छोड़ेंगे नहीं, पिस्टल कोई लोगेंगे आने दीजिए पहले तब पिस्टल बोलेंगे। लगा सोचे तुमको दागेंगे। पिस्टल सबकी निकल जाएगा। दिखा देंगे। अच्छा अच्छा। हाँ खाली खोल के तू दिखा। किया हम खोलेंगे? जान बचने के लिए बांध के रखेंगे आपको। ठीक है तुम्हारा सही है, तुम्हारा हुआ। बहू गया है ना थाना पे पुलिस के बजाने बोलाने दो, बोलाने दो। मैडम आओ आओ बाहर आओ। कहली कि बहू पोता के बांध के रखले छियै, हमरा मारलक, हमरा से के मारलक, हमरा बेटी के मारलक। की कहै छी पिस्तौल लेके हमरा सबके डरेलक। आब अहीं कहियो एको गो पिस्तौल के गोली जे हमरा सबके सीना में मार देतै तऽ हम सब तऽ मर जैती रह। ताहि दुआरे बहू पोता के बांध के रखले छी आ इहे डंटा से ओकरा 50 डंटा मारू आ ओकरा जेहल में सड़ा दू बढ़िया से। कहली कि बगले में हमर घर छै, चल अच्छा चल ठीक है, चलो चलो तो। चलो पहले चल घर पे पहुंचो। चल दे। आ नीक ना हेतौ ससुरबा कंठ में हेतौ घाव रे, नीक ना हेतौ ससुरबा कंठ में हेतौ घाव रे, आ या का ढोंढोलबा फोका हेतौ तोरा घर पर घाव रे। हमरा हेतै खाली तू घर पर खोल, खाली खोल तू। ककरा घाव हेतै से पता चलतै। मुँह धराब के चूड़ी चूड़ी कऽ देबो। नीक नहि करै छै, नीक नहि करै छै। ई बंदूक घी जमे के आइया बान्हि के आइया मरवा रहल छी। बंदूक कतौ सँ आनलियै? बंदूक कतौ सँ आनलियै? बंदूक। डकैती करै छै की? खाली तू हाँ। खोल ना, गानि में गोली मारि देबो सोझे छाउ के छाउ। हाँ, हमरा की बुझै छी? लड़की ककरा लागि से देख लै छै। बंदूक लगा के देखै छै? अखन हम चाहिए तऽ नहि, हम दाबि सकै छियै। दाबि, हाँ। दाग, दाग। एहने हम छी हिम्मत कका। छौ, छौ तऽ दाग, दाग। बाप रे बाप, एहन ना अगर हम मरबौ तऽ तोहर बेटी मोसमात हेतौ, मोसमात हेतौ। के नहि मारै छी? बेटी दुआरे नहि बात आ तोरा मारि देबौ तऽ साउस के हम मोसमात कहिए देबौ। दूगो में से एगो हेतौ, रहिए के छैहे। से देख हमरा की होइ छै, लागिए के छैहे आ ककरा लागै छै डंटा से। देखै छियै हम। हँ, आबि रहल छै ने। अरे मैडम कितना दूर है तुम्हारा घर? हाँ? मैडम जे बगले में छै, जे आबि गेलियै घर। कब से बगले बगले कर कर कितना दूर ले आए? ए, करै छी हमरा अपना बस साफ कर छी। मैडम मैडम प्रणाम। मैडम बैसू मैडम। ठीक है ठीक है। कहली कि देखियौ यहाँ पिस्तौल से हमरा सबके मारे ला आयल छलै, यहाँ गोली एमे गोली है ना, हमरा सबके मार देते रहे बुझियौ तऽ हम सब तऽ मर जैती रहे। इस बंदूक से? हाँ। कौन है पाहुन? यहाँ पाहुन है। अरे बोलिए ना मैडम खोलने के लिए। इसको पहले खोलो। खोल जल्दी से इसको खोलो। दम दूसरी सांस धोचिया। केस करियो तोरा पर महिला थाना में जाके जिंदगी भर सोरत रहियो तू ओए, पोता। भैया, ये पाइप दे। दिल से कहता था तुमको खोलने के लिए। खोल। और बच्चे जरा। जी मैडम। तेरा बाप है रे। मारू मारू बढ़िया से, क्या पीट दू बढ़िया से। नहीं, के हमरा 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 मारलक दमन में। तुम्हारी के लिए इतनी आगे? हिम्मत? आ हमरा मारला। महिला पे हाथ उठाएगा? महिला पे हाथ गलत उठाएगा? काज कर रहा है। महिला पे हाथ अरे उठाएगा? गलत काज कर रहे हैं। क्या गलत कर रहे हैं? क्या गलत कर रहे हैं? आप हम पे मैं थाना पर जाकर रो रही थी। ये कौन रो रही? रो रही थी दोनों माँ बेटी। तुमने सबको मारा है। बताइए ना, घर में कौन कौन घुसा। गंजन रो कर रही थी? बताइए ना। बंदूक का धमकी दिया कि गोली मार देंगे। कौन बंदूक के धमकी दिया? मैडम के कही सब बात। जो बंदूक के बारे में कहता है वो बंदूक नहीं है। तो क्या है? नहीं है। आपके पास बीड़ी है? बीड़ी है? अरे हम बीड़ी लेकर क्या क्या, क्या करेंगे बीड़ी लेकर? नहीं, आप बीड़ी पीते तो हम सोझे धरा देते। मतलब ये लाइटर है, इस सबको जब तक ढिमकी नहीं देंगे तब तक ये सब डरने वाला नहीं है मैडम। My God. आप एक बार कुछ बुझे नहीं, आप पहले बैठ दिया तो भी। हनी के लाइटर है आ यही हाँ। देखकर तुम इसको डरा रहे थे? क्यों लेकिन नहीं डराएंगे? ओरिजिनल की तरह लग रहा है। ये धोतिया साउथ कान रही थी थाना पे जाके, दोनों माँ बेटी। ये भी। हाँ। क्या पता ये मैडम। क्या बात है, बोलो तो। ये जो देखती है धोतिया को, सूट सलवार जो पहनी है, हाँ। ये हमार बहू है। अच्छा, हाँ बताइए। एक साल जुम्मा जुम्मा एक साल शादी के हुआ है। अच्छा। आ एक साल में नचनी नाच नचा दिया है हमको। नचनी नाच मतलब? अरे शादी का एक ही साल हुआ है, तुम दोनों को खुश रहना चाहिए, एक बच्चे का प्लान करना चाहिए, लेकिन नहीं, ये सब छोड़कर लड़ाई करने में लगो, क्या बात है? अरे एक क्षण रहेंगे तब ना बच्चा का प्लान बनाएंगे। मतलब एक क्षण रहबे नहीं करता। अरे शादी लोग क्यों करता है? पति पत्नी साथ में रहने के लिए ना। यही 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 अहाँ के से बेटा जी याद मैडम। अरे मेरी शादी नहीं हुई है। अरे अच्छा सॉरी गलती हो गया। कहला मैडम बियाह लोग किया करे छे, कनिया एते घर में आय, घर में करते धरते सुख दे, सुख देते कि नहीं? हाँ। आ से ई घड़ी घड़ी दुइये दिन पर चारे दिन पर दुइये दिन पर चारे दिन पर नैहरा चलि आबैया। आ नैहरा आबै के कारण हमरा पास पता छै किया आबै छै। किया? ई लभर पटेने छै एतऽ। ओ my God. लभरवा रखी है नैहरा में। हाय, झूठ के मारे छियै। हाँ पूछिए पूछिए। क्या आ बात उसको है? चसकाने वाली ये मोटकी मोगी है। क्या सही बोल रहा है तुम्हारा पति? सही बोल रहा है? हाँ। बेशरम की तरह बोल रही हो। जब तुम्हारी शादी हो चुकी है, तुम्हारा इतना अच्छा पति है और तब तुम बॉयफ्रेंड रखी हुई है, क्या है रे? क्या है? अब तुमको लगाए थप्पड़? हाँ? वो मैडम जी हमरा से गलती हो गेलै। गलती हो गया? धोतिया, गलती भ गेलौ। आँय, बियाह कऽ देलौ छौ तऽ से तुम जो मेरे सामने बकर बकर कर रही है, गलत तुम तो बात। मेरे थाना पर ये भी- गई थी कंप्लेन करने के लिए, रिपोर्ट दर्ज करवाने के लिए। हाँ, इतना सब तुम्हारे घर में हो गया, ये सब नहीं होता। अगर तुम सही होती तो तुम अपनी बेटी को साथ थी, ये सब होता ही नहीं। सब बात हमरा नहीं पता है। तुम अपनी गलत बेटी- बात बोलैया। तुम सबसे बड़का हाथ करैया। तुमने अपनी लड़की को शादी क्यों किया? ससुराल बसेला। ससुराल बसने के लिए? हाँ हाँ। तो फिर यहाँ पे क्यों रहती है? इसको समझाती क्यों नहीं कि तू अपने घर में रहे, अपना पति को देख, अपना ससुराल देख, तुम्हारा घर दुनिया अब वही है। ई कहे हमरा सासुर में नहीं मोन लागैया। अच्छा, ताहि दुआरे ई नैहरा चलि आबै है। ओ मन काहे नहीं लगता रे? उस बॉयफ्रेंड की वजह से, यह उसके वजह से बॉयफ्रेंड तुम्हारा जिंदगी रखा। काट देगा, काट देगा जिंदगी तुम्हारा। ई की केली? बोलो ना, की काट केली देगा। बच्ची? नहीं मैडम। हैं, की केली? जो तुम्हारा जिंदगी भर साथ देगा उसको छोड़कर उस दो कोरी आदमी के पीछे पड़ी हो क्या? इससे तुम्हारा जिंदगी कट जाएगा? आज की बात ऐसा गलती ना होगा। इस झूठ मूठ के बाद में अगर थाने पर आई तो उल्टा लगाऊंगी, मैडम, याद रखना। कहलहुँ कि मैडम, हमरा से हमरा गलती भऽ रहिए कि छैये कऽ दिअ। एकरा कहियो एकरा हमरा पर रहै के छै कि ओ लभरवा पर रहै के छै? नहीं पाहुन। बोल रहे क्लियर हमरा कऽ दो। तू इस पे रहेगी ताकि हम दोसर बियाह कऽ लेब, ई छोड़ि देतौ। इसके साथ ए बाप, रहेगी, ई सब नहि बाजियौ। इसके साथ रहेगी ना? हाँ जी। तुम्हारे साथ रहने के लिए तैयार है। केना बुझबै? कैसे केना मान ले? बुझबै? तुम मेरी मेरी आ जाती है नहर, तो कैसे मान ले कि तुम इसके साथ रहेगी, खुशी खुशी रहेगी? आप नहीं अब आप खुशी खुशी इनके साथ। जिससे तुम बात करती हो उससे बात करेगी नहीं ना करेगी? मैडम अरे के क्रिया जीवन खाओ, मैडम के क्रिया खाओ। मेरा क्रिया क्यों खाएगी ये? मैं इनकी कौन लगती हूँ? आकर क्रिया खाओ। हमर क्रिया किया खाती है? हैं? हाँ बाबू क्रिया कहै छियै। देखा देखा। देखो वो जीवन भर का साथी है तुम्हारा, ऐसे वैसे चक्कर में मत पड़ो, ठीक है ना? अपने पति के साथ अपने ससुराल में हंसी खुशी रहो। और हाँ एक बात और ध्यान में रखना, ऐसे छोटी मोटी बात कर झूठ मूठ के बात लेकर थाने पर मत पहुंच जाना, मैडम, नहीं तो कहली पिटाई कि- लगेगी। जे हमरा से गलती भेलै तऽ भेबे कैले, अब हम अपन बेटी के सासुर भेज दै छियै। मुझसे माफी मत मांगा, अपनी बेटी को सुधार। देखो मैं इतना जानी नहीं थी, इन सब के बात पर आकर तुम्हें मार दी दो चार थप्पड़, उसके लिए सॉरी। से बहू एक ठन रहबै तब ने बच्चा के तैयारी करबै। अरे मुझे क्या कर तैयारी करोगे? हटो, जो करना है इसको ले जाओ अपने घर और उसके बाद करना जाओ। हमारा। मैं चलती हूँ। एम्हर आउ ना। ठीक है। अपनी पत्नी को ले जाना, छोड़ दे नहीं। ओके ओके मैं बाप ओके। अरे हटो, जाइए, मेरी जाइए। शादी नहीं हुई। कहली कि हमरा दाई के अहाँ लऽ जाउ अपना गाँव में, अब जे अहाँ कहबै से अहाँ करतै। करबी ने गे? नैहरा नहि ने अयबी? आँय? पाहुन माँ जे मुँह कहतौ- राखिया सासुर दिस आ पीठ राखिया नैहरा दिस। हाँ एमरे घुमा के पीठ राखिया। लऽ जाउ। कखनो एने आबे के आब कोशिश नहीं करिया आ ये ले तऽ हमरा से बुरा कोई नहीं रहत। जाओ पाहुन, लऽ के चल जाओ। चल। जाओ, हम ही आएब जो जेबै दादी, भेंट जो करे ला। फट। आँय। अब नहीं रिश्ता रखेंगे। अच्छा ठीक छै। चलते हैं। ठीक छै, जाओ। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लिए हमर कनिया केहन 64 है। हाँ, देखलिए ना, बियाह केला के बादो देखियो लभरवा रखने रहे। अब अहें सब कहियो तऽ आइयो कुमारि में जे राखै छलै से राखै छलै, अब शादी बियाह के बाद अपना पति से प्यार करते कि लभरवा से प्यार करे ला जेतै? अहें सब कहियो तऽ नीक बात छै? ताहि दुआरे कहै छी एहन काज कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया केने छल, नहि तऽ सोझे धाँइ धाँइ गोली चलतै सोझे झूना लाल के चौक पर।